नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचै। आजुक वीडियो अछि यूपीएससी, यूपीएससी, बीपीएससी, टीआरई, यूजीसी नेट, यूजीसी नेट प्रतियोगिता परीक्षाके लेल अति महत्वपूर्ण प्रश्नक संग्रह भऽ गेल। मैथिलीके अति महत्वपूर्ण प्रश्नक संग्रह भऽ गेल। ई जतेक भी प्रतियोगिता परीक्षा होइत अछि, ओ परीक्षामे एहिसँ रिलेटिव बहुत भी वी I question सब रहत। तै लऽ के अहाँ सब एहि वीडियोके स्किप कऽ के नहि देखू। जतेक गोटे B P S C, T R E, paper 1 और पेपर 2 के तैयारी कऽ रहल छी, यू जी सी नेट के तैयारी कऽ रहल छी, यू पी एस सी के तैयारी कऽ रहल छी, तऽ हुनका सब गोटेके लेल ई अति महत्वपूर्ण प्रश्नक संग्रह अछि। तऽ देखियौ, ई जे अहाँके आजुक टॉपिक अछि, साहित्य अकादमीसँ पुरस्कृत उपन्यास, साहित्य अकादमीसँ पुरस्कृत उपन्यास। तऽ देखियौ, सबसँ पहिने जे छै अहाँके साहित्य अकादमीसँ पुरस्कृत मैथिली पोथी भऽ गेल मिथिला वैभव, जे 1966मे साहित्य अकादमीसँ पुरस्कृत भेल, यशोधर झाके भऽ गेल आओर विधा भऽ गेल दर्शन। ओहिके बाद देखियौ, आइ जे छै से हम उपन्यास पर चर्च करब। तऽ साहित्य अकादमीसँ पुरस्कृत पहिल उपन्यास भऽ गेल दू पत्र, उपेंद्र नाथ झा व्यास के भऽ गेल। उपन्यासकार भऽ गेल उपेंद्र नाथ झा व्यास और पुरस्कृत वर्ष भऽ गेल 1969। तऽ देखियौ, एहिमे क्वेश्चन कोना बनत अहाँ सबके। साहित्य अकादमी सँ पुरस्कृत पहिल उपन्यास अछि दू पत्र। दू पत्र का उपन्यासकार अछि या छथि या छनि उपेंद्र नाथ झा व्यास। दू पत्र साहित्य अकादमीसँ कहिया पुरस्कृत भेल? 1969। 1969मे कोन पोथी पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटल? दू पत्र। एना कऽ के अहाँ सबके क्वेश्चन बनत। तऽ देखियौ, एतऽ मोटा मोटी एखन धरि जे छै से 8टा जे छै उपन्यास पर जे छै साहित्य अकादमीसँ पुरस्कार भेट चुकल अछि, जाहिमे हम विस्तृतसँ जानकारी अहाँ सब गोटेके दऽ दै छी। दोसर उपन्यास भऽ गेल नयका बनिजारा, जे ब्रजकिशोर वर्मा मणिपदम के भऽ गेल और 1973 मे पुरस्कृत भेल। देखियौ, नयका बनिजारा का रचयिता छथि या लेखक छथि या नयका बनिजारा उपन्यासक लेखक छथि या उपन्यासकार छथि या छनि ब्रज किशोर वर्मा मणिपदम। नयका बनिजारा पर कहिया जे छै से साहित्य अकादमीसँ पुरस्कृत या पुरस्कार भेटल? तऽ 1973मे। 1973मे कोन उपन्यासके पुरस्कार भेटल? नयका बनिजारा। याद रखब अहाँ सब। तेसर भऽ गेल ई बताह संसार, सुधांशु शेखर चौधरी भऽ गेल और 1980मे पुरस्कृत भेल, पुरस्कार भेटल। अहिना कऽ कऽ जे छै एतऽ 8टा जे छै उपन्यास भऽ गेल। मरीचिका, मरीचिका भऽ गेल श्रीमती लिली रे, 1982मे पुरस्कार भेटल। मंत्रपुत्र उपन्यासकार भऽ गेल मायानंद मिश्र, 1988मे पुरस्कार भेटल। छठम भऽ गेल, छठा भऽ गेल भामती डॉक्टर उषा किरण खान, 2010मे पुरस्कार भेटल। उचाट डॉक्टर आशा मिश्र, 2014मे पुरस्कार भेटल। ओहिके बाद एतऽ 8 देखियौ, 8 भऽ गेल, जेकि बहुत भी वी I अछि, एकरा याद राखब। ई अहाँके भऽ गेल 2021मे, 2021मे भेटल अछि। फिलहालमे 2 बरख भऽ रहल छै, ताहि लऽ कऽ ई भी वी I current अफेयरमे आबि रहल अछि। जगदीश प्रसाद मण्डल भऽ गेल। जगदीश प्रसाद मण्डलके कोन पोथी पर पुरस्कार भेटल? पंगु। 2021मे किनका पुरस्कार भेटल? जगदीश प्रसाद मण्डलके 2021मे साहित्य अकादमीसँ किनका पुरस्कार भेटल? जगदीश प्रसाद मण्डलके। तब देखियौ, ई अहाँके उपन्यास समाप्त भेल। मात्र 8टा उपन्यास अछि, अहाँ सब देखू। नोट, 1965मे मैथिलीके भारत सरकार सर्वोच्च साहित्य संस्था जे 1954मे अहाँके संस्थापित भारत सरकार द्वारा जे छै स्थापित कयल गेल, जे 1965मे मैथिलीके, मैथिली साहित्यके मान्यता भेटल आओर ओहि वर्ष कोनो पुरस्कार नहि भेटल। 1966मे मिथिला वैभव जेकि यशोधर झाके भऽ गेल, दर्शन पर विधा भऽ गेल दर्शन, ओहिपर जे छै से 1966मे पहिल पुरस्कार प्राप्तकर्ता यशोधर झा भेल। ओहिके बाद एतऽ देखियौ दोसर नोट भऽ गेल 1989सँ साहित्य अकादमीमे नव पुरस्कार शामिल कयल गेल, जकर नाम भऽ गेल अनुवाद पुरस्कार। अनुवाद पुरस्कार नामसँ जानल जाइत अछि। 1989सँ शुरू भेल। तेसर भऽ गेल बाल पुरस्कार, जे 2010मे शामिल कयलक। अर्थात साहित्य अकादमीमे एकटा आओर नव पुरस्कार शामिल कयलक, जकरा बाल पुरस्कार नामसँ जानल जाइत अछि। बाल पुरस्कार कहिया शामिल कयल गेल? 2010मे। साहित्य अकादमीमे एकटा आओर पुरस्कार 2011मे शामिल कयल गेल, जकर नाम भऽ गेल युवा पुरस्कार। तब देखियौ, अहिना जँ छै एतऽ आब रहि गेल अनुवाद पुरस्कार। अनुवाद पुरस्कार अनुवादित उपन्यास, तऽ अनुवादित उपन्यास पर हम नेक्स्ट वीडियो जे छै से अहाँ सबके नेक्स्ट क्लास अपलोड कऽ दै छी। अहाँ सब लाइक, सब्सक्राइब आओर शेयर अहिना करू, जमिके करू, ताकि हम आओर हमरा अन्दर ऊर्जा प्राप्त होय आओर हम अगिला वीडियो अहाँके समक्ष पेश करी। धन्यवाद।